हर हर महादेव। आइ शिवराति छी आओर हमरा सब भवानीपुरके उगना महादेव मन्दिरमे छी। महादेवके दर्शन जे छै से सद्य अपने लोकनिके करवा रहल छी। आओर पते आइ ई बात छै जे आइ शिवरातिके दिन गौरी आओर महादेवके विवाह भेल छनि आओर हुनकर सबके आइ विवाहक दिन छै। जगह जगह लोक अपन विवाहक दिन मनबै छथि। आइ महादेवके स्वयं विवाहक दिन छनि आओर एहि विवाहक दिन पर जे पूजा होइ छै, जे भक्तके भीड़ छै आओर जे हुजूममे लोक आबै छथि, शिवराति दिन सबके व्रत रहै छै आओर गामे गाम कोनो एहन मन्दिर नहि छै, कोनो एहन मन्दिरके प्राङ्गण नहि छै जकरा लगभग 15 दिनके तैयारी लऽ कऽ सजायल जाइत अछि। आओर भीड़ एहि उगना महादेवके जे महात्म्य छै से तऽ हमरा अहाँके बुझले अछि जे एतऽ जे महादेव छथि अपन भक्तके गङ्गाजल पियेने छथि आओर तहियासँ ई स्थान जे छै से पवित्र स्थानमे मानल जाइत अछि। आओर हमरा सब एखन उगना महादेवमे छी आओर देख सकै छी अपने सब जे महादेवके लगातार भोरसँ जल ढारल जा रहल छनि। आओर हमरो सब जे छै से ई दर्शन कऽ कऽ लागैत अछि जे एहिसँ नीक अनुभूति किछु भइए नहि सकै छै, जखन महादेवके शिवराति दिन एहि तरहक लोक जतेक गाम गामके लोक आओर एहि उगना महादेवमे लोक हर गामसँ आबै छथि, दूर दूरसँ आबै छथि, मनोकामना सिद्ध होइ छनि, कियाकि एतऽ जे मनोकामना लऽ कऽ भक्तगण आबै छथि ओ पूरा होइ। आओर एखन आधो दिन नहि बितलैए लेकिन भक्तके जे भीड़ छै, हुजूम छै, से अपने लोकनि देख सकै छियै जे एहि पूरा प्राङ्गणमे भक्त एहि तरहे छथि जेना लागैत छै जे सभ एतहि आबि गेल छथि। लेकिन कोनो गामके कोनो मन्दिर आइ अगर महादेवके जेबै तऽ कतहु अहाँके खाली नहि भेटत, कियाकि भक्त उपास केने रहै छथि आओर उपास कऽ कऽ जल जाबेत नहि चढ़ेता ताबेत मोनमे शान्ति नहि भेटै छै। जे महादेवके जाबे तक हुनकर शिवलिंग पर जल नहि चढ़ेबनि ताबे व्रत पूरे नहि होइत छै। देख सकै छियै जे रिपोर्टिंग करबाक लेल, कियाकि महादेवके सद्य दर्शन जे छै अपने लोकनिके करेबाक छल, तैँ भक्तके भीड़के कनि रोकल गेल छलै। लेकिन आब अपने सब देख रहल हेबै कैमरामे जे कतेक दूर दूरसँ आओर कतेक संख्यामे एतऽ लोक आयल छथि आओर भीड़ भक्तक जे हुजूम छै से लगातार भोरसँ बनले छै। आओर एखन ई नहि छै जे एखन पूरा प्राङ्गणमे भरल छै आओर लोक आबि रहल छथि जल चढ़ा कऽ बाबाके अपन व्रतके पूरा करबाक जे नियम छै ताहिमे भाग लऽ रहल छथि। देख सकै छी अपने सब जे कोन तरहक भीड़ छै। पंडीजी सबके सेहो आइ बड़ मेहनत करऽ पड़ैत छनि, कियाकि जाहि तरहक भीड़ रहै छै एहिमे अगर लोक जखने लोक भगवानके पूजा महादेवके जल ढराबै छथि तऽ ई होइते छै जखन पूजा करऽ एलहुँ तऽ कनी काल बैसी, कनी महादेवके नीकसँ दर्शन हुए। लेकिन आइके दिन बस एतबा छै जे जल चढ़ाउ आओर जाउ बाबाके बस दर्शन करू आओर निकलैत जाउ, नहि तऽ लोक आओर जे बाहरसँ आओर जे पीछामे लोक रहै छथि हुनका सबके दर्शन नहि हेतनि, ओसब जल नहि चढ़ा सकथिन। तऽ लगातार पंडीजी सबके सेहो मेहनत पड़ै छनि। हमसब चलै छी, फेर कोनो आओर महादेवके दर्शन अपने लोकनिके करब करायब। हर हर महादेव।